नमस्कार अहाँ सब गोटे के 22 जून 2018 के जे छै से कवि कल्पना के रिलीज कऽ रहल छी हमसब मधुर मैथिली चैनल, जे मैथिली के चैनल छै, मधुर मैथिली यूट्यूब के चैनल छै। हमरा लगैए जे अहाँ सब एकरा सब्सक्राइब कऽ चुकल छी और जे नहि केने छी हुनकासँ आग्रह जे जल्दी से जल्दी एहि चैनलके सब्सक्राइब करू। एकर पेज छै जेकरा लाइक करू, शेयर करू और बेसी से बेसी लोग तक एहि फिल्मके पहुँचेबाक कोशिश करू, प्रयास करू और हमर सबके एहिमे अहाँ संग दिअ। कवि कल्पना मैथिलीके लघु फिल्म छै जे एहिसँ पहिले जे छै से मुम्बई, दिल्ली और बेंगलोरमे सेहो प्रदर्शित भऽ चुकल छै। दर्शकके बहुत स्नेह भेटलै ई फिल्मके, ताहिके लेल हम ओहि सब दर्शकके हृदयसँ आभार व्यक्त करै छियनि। और 22 तारीखके जे ई रिलीज भऽ रहल अछि यूट्यूब चैनल मधुर मैथिली पर, तऽ अहाँ सबसँ आग्रह जे एकरा बेसीसँ बेसी लोक तक पहुँचेबाक प्रयास अहाँ सब करू। एहिके लेल कवि कल्पनाके टीम अहाँ सबके हार्दिक धन्यवाद करैत अछि। अहाँ सब बेसीसँ बेसी लोक तक एहि फिल्मके पहुँचबियौ। धन्यवाद।